तोरा कहै छियौ माय कि जन बनिहार जहन खटबे करै छी खेतमे तऽ तोरा जाना जरूरी रहै छौ आ पहिने वाला देह छौ तोहर के। गै हमर चिन्ता तोँ कथी लए करै छह गै ललिया? ऐँ तोरा कहै छियौ तोँ जे छै एकै बेरके भोरमे खाइ छह तकरा बाद जे छै 2 बजे 3 बजे 4 बजे नहि। गै जे पेटमे अन्न रहतौ तखन ने जे छै अन्दरमे ताकत रहतौ जो ने किछु खा लीहे। खेलियै या बसिया रोटी। गै तोरा कोनो चीजके दिक्कत हुअ देने समधिनी छियौ? राम राम। कोनो चीजके दिक्कत हुअ देने छियौ? समधिनी के? राम राम। राम राम। गोर लगै छियनि बाबू। खुश रह। कथी लए एलै था? समधिनी हमर पुतोहु जे भागि कऽ चलि एलै ओकरे हम विदाई करा कऽ लऽ जेबै। यानी विदाई करबै लए की ना? हँ विदाई करा कऽ लऽ आ जेबै। हम विदा कऽ देबनि? आँय हे लाज नहि भेल अहाँके? अहाँके कोनो खानदानके लाज नहि अछि? सभटा लाज आ धो कऽ पी लेलहुँ। आँय हमरा फूल सन बेटीके अहाँके घरवला आ अहाँ सब दुख तकलीफ देबै तऽ भागि कऽ नहि एतै? हम आँय, बुझै भागि छियै कऽ नहि एतै? समझिनी हम बुझै छियै कि हमर बुढ़िया छै खराब। पूछी ने ककरा से पूछ के अलै जे बम पता बिदागरी करा। पूछै छियै ने रुक ना। बिदागरी तिदागरी नहि हैत पहिने कहि देलहुँ। एक तऽ अहाँके अयबाक नहि चाही हमरा आ कोन मुँह लऽ कऽ एलहुँ आ ककरासँ पूछि कऽ एलियै बिदागरी करबै लए? एकटा गप कहू समधिनी, आब ओ पुतोहु हमर छियै, हमरा घरके आदमी छियै, हमर आदमी छियै, हमरा घरमे जेतै हमरा घरमे रहतै। अहाँ कते दिन रखबै कहू तऽ? हे हिनकर पुतोहु छनि तऽ पुतोहुसँ पहिने हमर बेटी छै ने। हमर बेटी छै तऽ एकर मतलब कि एकरा दूगो बात कहबै कथा कहबै? हे राण मौसमातके बेटी छै। समधिनी अहाँके गुस्सा जाइ दिअ, की करियै हमरो बुढ़िया जे छै ने माय गे बड़ा खराब। हाँ। रात में सुतबौ ना हाँ। तऽ डिबिया बार के जे सुतबौ तऽ बुढ़िया मौगिया के फेर से डिबिया बिछा देबी। देखहक तऽ तेल जरै देखहक छै। तऽ हैं ए डिबिया बुता दै छियै अन्हारमे? हैं डिबिया बुता दै छियै तऽ कहियो तऽ तेल छिड़क एगो हमरा बेटीके लगा देबै ने। कहियो हम एतऽ अन्हार में सुतलियौ? हैं? हम बिजली लगेने छी आ लाइन कटि जाइ छै तऽ चारि चारिटा लाइफल रखने छी, लालटेन रखने छी। हैं हमरो जे छै ने बेटा आबै छै तऽ हम जे छै बिजली लगा लेबै आ हम अपना मोन से एलियै विदाई करबै लए अगर हम घरके गाय। हँ सबटा ताल भार हम बुझै छी अहाँके, बुझलियै ने? हैं अहाँ अहाँ तऽ हमरा विदागरी कऽ देबै कि नहि से कहू? हम विदागरी तिदागरी नहि करब। आ ओ सरधुआ किया नहि हेलै जोन पिट्ठा हमर दामाद? ओ अबितै ने 4 झाड़ू मारितियै ओकरो। मन तऽ होइया अहूँके 4 झाड़ू मारी हम। हैं मन तते तमसायल अछि। कहत फूल सन हमर बेटी है, कते लाल प्यारा दुल्हा से अपना बेटी के पोसने छी। ए अहाँके घर में बियाह नहि छी, कोनो बेच थोड़े देने छी। हँ तऽ हम कहाँ कहै छी अहाँ बेच देने ओतबे नहि छियै। जौन की छौरी नहि छौ एकर बेटी? हाँ। हैं उ की करतौ साबुन हमरा काट के देतौ दू आधा कऽ के लगा। बुझी तऽ हैं हमरा घर में तेल के कमी, हमरा घर में साबुन के कमी? हम अपना बेटी के जखन बियाह नहि भेल छलैया हँ सनफूल तेल ला कऽ दै छलियै, सनफूल तेल लगबै छलैया। हैं वएह समझिनी कहतौ कि इहे साबुन काट के देतौ आ हाँ। कहतौ कि इहे अहाँके लगाबे के है 2 महीना 3 महीना। गै तऽ मुँह पर किया ने फेंक देला? जोन बेस मारैया हमरा। हैं बेसी करै छौ तऽ तू कोनो कमजोर छै? झोटा पकड़ि कऽ आ नीक जकाँ कुटि किया ने दै छी? हैं तोरा धिया पुता से जे खिया पिया कऽ हम एते मोट बनेने छियौ। हैं देखियौ कहलकै समधिनी बहुत अहाँ तखन से बजि लेलियै बुझलियै ने? है किछु नहि बजलहुँ तऽ बजबे केलहुँ हेँ। अखन जे छै से झाड़ू नहि मारलहुँ हेँ। बेसी करब तऽ भला आदमी आदमी के काम यऽ तऽ हमरा विदाई कऽ दिअ हमरा पुतोहु हम लऽ कऽ चलि जायब। हम नहि है जाउ। ये अखन तऽ हम बैसै लए देलहुँ हेँ। बुढ़िया के पैर टूटल छै ने तऽ हाँ। बिछौने पर हगै छै हाँ। तऽ मुँह पोछऽ ला हमरा लऽ जेतौ बल्कि तऽ हाँ। करै नहि छी। विदागरी तिदागरी नहि हैत कहि देलहुँ हँ। विदागरी नहि हैत। ओतऽ बैसै लए देलहुँ बैस लेलहुँ। हँ हम जे कहलहुँ सुनि लिअ आ सीधे एहिठामसँ चलि जाउ। विदागरी कऽ दिअ। देखियौ समधिनी जाबे जुहन पिठा धमाद हमर नहि आयत, हमरा बेटीके पैर पकड़ि कऽ माफी नहि मांगत, हमरा पैर पकड़ि कऽ माफी नहि मांगत। अहाँ माफी मांग अहाँ बेटी वाला भऽ कऽ तब हमरा कहै छै माफी मांगे ला हमरा। देखै छै यही ना करतौ वही ना हैं? तोरा सामने में एना बेटा करै छौ वाला तऽ छियै देखै छै। कि माफी मांगे ले तऽ प्यार पकड़ के हिनका। ए अहाँके तऽ समझ हमर पैर पकड़ि कऽ माफी मांगऽके चाही, लेकिन हँ चलू नहि मांगब कोनो बात नहि, लेकिन हम बिदागरी नहि करब। पानि देलहुँ हँ, पानि पियके पानि पी लिअ आ नहि तऽ जाउ एहिठाम। हमरा बिदागरी कऽ दिअ, हम चलि ना जायब। गे। हमर पुतोहु छी, हम सबसे लऽ नीक जायब। हम ओहि घर में जेबे नहीं करबौ, हमरा दोसर से अब सएह हम बेटीके दोसर बियाह करबै। हम कते गोरेके कहने छियै लड़का सब ताकि दै लए, लड़का तकतै। आँय ओहि छोटहा खानदानमे हम अपना बेटीके देबै नहि। है, हमरा खानदान के भाई कहला हँ। दाल भात तरकारी खाय ला कहे जोड़ल रह गेल ओहि घर में। भात भात तरकारी बन दियौ तऽ दाल नहीं, आ दाल बन दियौ भात तऽ तरकारी नहीं। अच्छा चुप ना। हैं? आ एक दिन ए? कहली कि चटनी खाय के मन होइया तऽ बुढ़िया मौगी हमरा पकड़का करैला चूल्ही में रख देलक, कहलकै पीस के खा लिया। समझी नी, अहाँ जे छै हमरा चुपचाप विदाई कऽ दिअ, ओहीमे भलाई यऽ। ए सुनै नहि छथिन। आब एना ही मनसा नहि मानते, एना मनसा नहि मानते। आ हम कहि देलहुँ अहाँ देखियौ बनय समझी, चाहै छी हम। हमरो हाथ उठि जायत अहाँके। हाथ उठि जाय, हैं? हाथ पकड़ि कऽ तोड़ि देब। हमर बेटी नहि चाहत, हम अपन बेटीके राजा महाराजा घरमे बियाह कऽ देबै। कनिया, अहाँके की विचार यऽ? अहाँ जेबै कि नहि से ना, हम कहू। दोसर से करब। हँ सुनि लेथिन ना। हैं? ओहि घर में हमरा सुखे नहीं होइया तऽ की करब? कहलकै जे हँ दू टूर के तरफ बैसल छी अते देर से के हमरा विदाई कऽ दिअ, बुझलियै? बुझलियै ने सब दिन हमरा विदाई कऽ दिअ, हम चलि जाइ। अब कते बेर कहबै, हमर बेटी आब ओहि घर नहि जेतै तऽ एकदम नहि जेतै। की करबै गोर कनिया लगै जी? छी। हँ खुश रहू, गोर लगै छी बाबूजी। खुश रहू। विदागरी कऽ दियै, कहलकै जे हमर बेटी नहि जेतै ओहि घर, आब एही घरमे रहतै। हँ बुझियौ जे हमरा अहाँके नाता रिश्ता सब खतम भऽ गेल। एकटा गप कहू तऽ, अहाँके बेटी हमरा घरमे नहि रहतै, अहाँ कहै छी हम दोसर बियाह कऽ देबै, आ ओतौ जे नहि रहतै तऽ फेर तेसर करबै। कते किया बियाहे नहि, करबै? किया नहि रहतै? हैं अहाँ जकाँ घरमे नहि करबै जे तरकारी खाय लए हमर बेटी जे छै ने तरसि जेतै। हैं जा दही ने माई के, बिदागरी कऽ दही ने। ये सारा धुआ मचा धुआ बेसी बदला तऽ से मारबौ ना। भारी लगै हैं? दीदी कब तक रहते तऽ? दीदी हे तोरा भारी लगै छौ रे, रे तोरा भारी लगै छौ सारा समझा धुआ। दियौ बौआ हैं? कनि माय जा के, दही ने समझा दीदी। दियौ। रे भगवान एते सम्पत्ति जे देने छै, हैं, तऽ कथी लए ओहि सम्पत्तिमे सँ हम अपन बाँटि कऽ बेटीके देबै? हे नहि बियाह करबै तऽ एहिठाम राज लोक कर सामान की करतौ? है, कहता। है, कथी कहते बंघाई के पोता समाज कथी कहते? हैं, तकरा तऽ हम कर में कऽ हेक देबै। रे, हैं, छोड़ी के मुँह जा में दे हेक ना। देबै। हम्म? हैं? तू की झंझट कर छै, जा दे छोड़ी के। जा दही दीदी रे के, सारा बिदागरी जुआ कऽ दही। तोरो चारि झाड़ू मारबो, बुझली ना? बौआ कनि समझा दियौ माय के, देखै छियै। हमर हमरा माय बुढ़बा खै ने जे समझा देथिन ई। हमरा देखी माई, हाँ। लड़को वाला केस कऽ देतो, तू जेल चलि जेबी। से नहि बुझैए, समझा दियौ। हाँ है, एक बार कथी के दीदी के केस जा। काट, कथी के केस काटे? ताहि दुआरे कि जे दीदी के जा दही। अहाँके माय कहैए कि जे बेटिए वाला टाके केस चलै छै। हमरा हमरा किया बेटो केस वाला केस करै छै? केस काटे? हाँ ताहि दुआरे कि जा दही, दलिया के जा बियाह में दही। भलाई छौ। कते जग बियाह करबी? सब जग ओहने हेतौ तऽ की कहबी? सब जग करैत रहबी? ताहि दुआरे कहै छियौ दीदी के जा दही। तऽ पूछी आब हमरा दुख नहीं ने देतै? नहि देतै ने दुख। नहि देबै दुख, एकदम बढ़िआँसँ लऽ जेबै, फर्स्ट क्लाससँ रखबै। कोनो हम बुढ़ियोके समझा बुझा कऽ तऽ आयल छी। तरकारी बनतै भात के साथे तऽ दालो बनतै ने? सब चीज बनतै, जे तोरा खायके हेतऽ ने लाबि कऽ देबह हम, ओ हमर जिम्मा छै। खइहऽ पिहऽ, आरामसँ रहिहऽ। अरे बौआ, हाँ केस जे कऽ देतै, हाँ। हाँ ताहिमे हमरो पकड़ि कऽ लऽ जेतै। हाँ सबसँ पहिले तोरे लऽ जेतौ, किया तऽ तोहे ज्यादा बजै छी ने। नहि जा देबै, बिदागरी नहि करबै अंदर एहि दुआरे। ए बौआ, हम तऽ उचिते ने बजै छियै। लोक समाज उचित नहि ने समझै छै। लोक समाज की करतौ ई बुझ। एक्शन। हम दीदी, बाप रे, कते लेट भऽ देलकै। कहिया एलहुँ? गै बेटी गै, कनी के से रही है, आबैत जाइत रही है गे। नहीं कान, नहीं कान, ले। नहीं कान ना गए, नहीं कान ना, कथी रखल छै? अरिया एहिमे जुम्मा पूरी पका के राखि देलियौ या तहूँ खैया, आ ससुरो के दियही आ सास के सेहो दियही। समझली? ननद छौ तकरो दियै, से कहतै हमरा नहि देलक। समझली? हाँ। हम जाइ छी। हाँ। माय गे, कोठी पर एते मोट मोट बड़का बड़का बैगन पका के धऽ देने छियै, गुड़ के चटनी बना के चटनी। अच्छा ठीक छै। समझली? ए बौआ, हाँ, देखी तऽ घरमे कोनो चीज छुटलै नहि, कोइ देख ले। रे करियकबा, करियकबा। हाँ। कहाँ गेली करियकबा? समझली? छुटल। हम जाइ छी। रे करियकबा, कोठी पर चार गो लताम हौ, पिलुआ देख के फाड़ के खा ली। ठीक छै। समझली? हाँ। हम जाइ छी। हमरा कहलथिन? हाँ, जाइ छी। आ जाउ, हाँ, हे जे कहलियनि हँ से बिसरि जेथिन। हाँ। आ समझली? हाँ। एकटा बात कहू? कहू ने। जाइत खला एगो चुम्मा दऽ दैतियै।